प्रणाम। अपने देख रहल छी टीवी टुडे। टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। हम ज्योति। शुरू करी संविधान के रक्षक संविधान के भक्षक बनल कहलनि वरिष्ठ नेता राजेंद्र महतो संबंधी समाचार से। जनता समाजवादी पार्टी के वरिष्ठ नेता राजेंद्र महतो संविधान के रक्षक संविधान के भक्षक बनल बतौलनि। शनिदिन राजर्षि जनक सभा हॉल में आयोजित जनकपुर धाम वाणिज्य संघ के 54 वार्षिक साधारण सभा के समुद्घाटन समारोह में बजैत नेता महतो केपी ओली के जनताक अधिकार संग कोनो सरोकार नहीं रहल बतौलनि। ओ कहलनि देश के संविधान के रक्षा करब काज प्रधानमंत्री के होइत अछि, मुदा ओली रक्षक बनऽ से बेसी ओहि के उल्लंघन करऽ में लागल छथि। सरकार बनबाक वातावरण रह धरि विघटन करऽ नहि पायब प्रावधान रहलाक बादो केपी ओली महाराज ज्ञानेन्द्र से सेहो पैघ महाराज बनऽ चाहि रहल आरोप लगौलनि। रेल कोना क चलत, केपी ओली के प्रतिगमन करऽ से फुर्सत रहत तहन ने। ओ कहलनि संविधान के अकाल मृत्यु देनिहार केपी ओली बेर बेर प्रतिगमन करैत आयल अछि। रेल चलतै केना, रेल चलाबैके लेल टाइमे नहि छै ओकरा। ताहि लेल रेल लए कऽ ओतेक कथी कहै छै ठनका के रखने छै, अरे ढाक छोप के रखने छै, कथी कहै छै कथी, आ ओहूमे कहै छै गड़बड़ा रहलै, कथी नहि गड़बड़ा। तऽ के पी ओली महाराज के ओकरा प्रतिगमन से फुर्सत नहि छै, देशके संविधानके धज्जी उड़ाबै लए फुर्सत नहि छै, ओकरा जनता के अधिकार के ऊपर आक्रमण करे के फुर्सत नहीं छै, संविधान के समाप्त करे के फुर्सत नहीं छै, ओहिमे लागल छै दिन रात। तऽ रेलवे केना चलतै? एहि लेल रेलवे बनि कऽ तैयार रेल आके बैसल छै आ जनताके सुविधा भेटिए नहि रहल। एहि लेल देशमे भऽ गेलै कि संविधान के रक्षके संविधान के भक्षक भऽ गेल। जकरा रक्षा करे के छै देश के सरकार और प्रधानमंत्री, देश के नियम कानून संविधान के रक्षा करे, ओ रक्षा की करतै? ओकर भक्षण में लागे जे बात लिखले नहीं छै संविधान में सेहे बात करै छै। आँय, अब बताउ, संसद विघटन करे के ओकरा अधिकारे नहीं छै। जब तक विकल्प देश में सरकार के विकल्प के अवस्था रही, सरकार बने के अवस्था रही, तब तक वो विघटन नहीं भऽ सके। लेकिन ई के पी ओली महाराज ओ ज्ञानेंद्र लेखा ओकरो से बड़का बनि गेलै और कथी कहै छै संसद के विघटन। ओ मेयर शाह के जनता संग जुड़ऽ समेत सुझाव देने छलथि। आगि लागल समय में दमकल बिगड़ल अछि कहब के अर्थ कमजोरी भेला सँ एहि के सुधार करऽ आग्रह करैत अपन बात के अन्यथा नहि लेबऽ समेत ओ आग्रह केने छलनि। दमकल अहाँके बिगड़ल अछि तऽ केना हेतै? ई छोट छोट बात अहाँके सामान छै, अहाँके मरम्मत करा कऽ नहि रखली। जनता के घर में आगि लग जेतै, अहाँ बुझेबे नहि करबै, नगरपालिका के दमकल के। तऽ ताहि लेल एहि बात सब पर ध्यान नहि देबै तऽ ठीक नहि भेलै ने। ताहि लेल नगरपालिका से हमर आग्रह छै, नगरपालिका के मेयर साहब और कर्मचारी सबसे आग्रह छै कि जितने साधन स्रोत अहाँके छै, पर्याप्त नहि छै, हमरा मालूम छै, अभाव है अहाँके, लेकिन जितने छै ओकरा प्रयोग करियौ ने। जितने बजट छै ओकरा प्रयोग करियौ, जितने साधन छै ओकरा जनता के हित में, जनकपुरवासी के हित में प्रयोग करियौ। सर सफाई पर अहाँ ध्यान दियौ। जितने अहाँ सड़क बनलैए बनैलियै, धन्यवाद के पात्र छै, जकर रंग रूप बदललियै, कनि हरियाली केना हेतै ओहि पर ध्यान दियौ। सर सफाई पर कनि ध्यान दियौ। सफाई वाला मशीन हम कीन के दे। कार्यक्रम में जनकपुर धाम उपमहानगरपालिकाक मेयर लालकिशोर शाह नेपाल में बढ़ैत गेल बेरोजगारी के मूल कारण सरकारे रहल बतौलनि। एहि समस्या के समाधान करबाक लेल बंद रहल उद्योग सबके पुनः संचालन करऽ पड़बाक बतौबैत जनकपुर चुरोट कारखाना में रहल मंत्रालय के विकल्प खोजऽ आग्रह केने छलथि। ओ कहलनि प्रदेश में विभिन्न कारण से विभिन्न कानून सब बनऽ नहि सकल अवस्था अछि, मुदा काज करऽ वाला हाथ के कियो रोकऽ नहि सकैत अछि। ओ नगर के स्मार्ट बनाबऽ लेल टीओआर बना रहल समेत जानकारी देलनि। तो बनैत जाइ छै, लेकिन अपना सबके जे एतेक पुनर्संरचनामे गेलियै, अपना सब नव संरचनामे गेलियै, पूरे नगरके अवस्था हमसब देखै छियै, ओहिमे जे तोड़ फोड़ फेर निर्माण, फेर जे छै से सड़क विस्तार, बेसी भारी क्षति होइ छै, भारी हरेक तरहसँ हरेक दृष्टिकोणसँ क्षति होइ छै। ई एकदमे हम कहैत रही हिनका, सार्वजनिक सम्पत्तिके सार्वजनिक चीजके रेख देख विशेष रूपसँ ही करक चाही, ताकि ओकरा के देखलक के नहि देखलक, कखन ओ बिगड़ल कखन बनल, मेंटेनेंस भेल नहि भेल, पानि चू रहल है तऽ चू रहल है, गदई लागल है तऽ लागल है। जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघक अध्यक्ष ललित शाह के अध्यक्षता में भेल कार्यक्रम में जनता समाजवादी पार्टी के नेत्री सुरीता शाह, परमेश्वर शाह लगायत अपन मंतव्य रखने छलथि। देश के हिंदू राष्ट्र कायम कर पड़बाक मांग करैत राष्ट्रीय एकता अभियान आइ जनकपुर धाम में बृहद प्रदर्शन केलक अछि। स्थानीय रेलवे स्टेशन से निकलल जुलूस नगर के विभिन्न परिक्रमा करैत जनक चौक में पहुंच कऽ कोन सभा में परिणत भेल छल। कोन सभा के संबोधन करैत राष्ट्रीय एकता अभियानक अध्यक्ष विनय यादव विदेशी डॉलर के लालच में दलाल नेता सबक संहिता के नाम में सनातन हिंदू राष्ट्र से हटाकऽ धर्मनिरपेक्ष बनाओल गेल आरोप लगौलनि। ओ कहलनि, हम सब संहिता विरोधी नहीं छी, मुदा संहिता के नाम में हमर सबक हिंदू धर्म, सभ्यता, संस्कृति आ पहचान ऊपर के प्रहार कोनो भी हालत में स्वीकार्य नहीं हैत। हम सब लोकतंत्र पक्षधर भेलासँ संघीय गणतंत्र सहित के हिंदू राष्ट्रक लेल अभियान मार्फत हमर सबक आंदोलन जारी रहत। अध्यक्ष यादव अपना सबके आंदोलन भ्रष्ट मुक्त, विकासशील आ हिंदू राष्ट्र के लेल जारी रहत बतौलथि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली केने संसद विघटन विरुद्ध नेपाली कांग्रेस आइ धनुषाक 8टा प्रदेश सभा निर्वाचन क्षेत्र में विरोध प्रदर्शन केलक। नेपाली कांग्रेस धनुषा निर्वाचन क्षेत्र नंबर 1 के क में क्षेत्रीय सभापति दीप नारायण यादव, क्षेत्र नंबर 1 के ख में केंद्रीय सदस्य आनंद प्रसाद ढुंगाना, क्षेत्र नंबर 2 के क में प्रदेश सभा सदस्य उम्मीदवार राजा गोइत, 2 के ख में केंद्रीय सदस्य रामकृष्ण यादव, क्षेत्र नंबर 3 के क में प्रदेश सभा सदस्य राम सरोज यादव, 3 के ख में केंद्रीय सदस्य मीनाक्षी झा एवं क्षेत्रीय सभापति कन्हैया लाल कर्ण आ क्षेत्र नंबर 4 के क में प्रदेश सभा सदस्य के उम्मीदवार बासूलाल महतो एवं 4 के ख में केंद्रीय सदस्य महेंद्र यादव के नेतृत्व में विरोध प्रदर्शन केने अछि। विभिन्न ठाम में आयोजित कोन सभा सब में नेपाली कांग्रेसक नेता सब प्रधानमंत्री ओली संसद विघटन का अधिनायकवादी आ निरंकुश चरित्र प्रदर्शन के आरोप लगौने छल। ओ सब प्रधानमंत्री के ई कदम असंवैधानिक रहल बताबैत संसद विघटन देश आ जनता के लेल घातक सिद्ध हेबाक दावी केने छलथि। प्रधानमंत्री ओली के ई कदम सँ संघीयता धराप में पड़ल आ एहिसँ देश के अस्थिरता दिस धकलबाक निश्चित रहला सँ नेपाली कांग्रेस ओहि विरुद्ध आंदोलन में उतरल कांग्रेस जनौने अछि। नेपाली कांग्रेस आइ देश के 330 प्रदेश सभा निर्वाचन क्षेत्र माघ 3 गते देश भरिक 753टा स्थानीय तह आ माघ 8 गते देश भरि के 6743टा वार्ड सब में विरोध प्रदर्शन करबाक बतौने अछि। रोनियार युवा युवती सबके प्रोत्साहित करबाक उद्देश्य सँ Amy entertainment mister and miss Rodniyar के आयोजना करऽ लागल अछि। इंटरटेनमेंट संचालक एमी रोनियार शनि दिन पत्रकार सम्मेलन के आयोजना करैत 3 शहर में ऑडिशन के आयोजना करैत छनौट भेल प्रतिस्पर्धी सबके काठमांडू में होबय वाला फाइनल इवेंट में सहभागी कराओल जायत बतौलनि। विजयी होबय वाला प्रथम, द्वितीय आ तृतीय जोड़ी के नेपाली भोजपुरी फिल्मक संगे म्यूजिक वीडियो तथा प्रथम, द्वितीय, तृतीय के क्रमशः 1,50,000 आ 25,000 के पुरस्कार देल जायत बतौलनि। सब लोग सहयोग कर रहे हैं हम लोग के लिए कि रोनियार युवा युवती आगे बढ़े, समुदाय आगे बढ़े, बहुत आगे जाए। उन लोग के लिए वीडियो म्यूजिक, एड, बॉलीवुड सब चीज़, प्रोडक्ट है, इनाम राशि, हर चीज़ मिलेगा। जो टैलेंटेड युवा युवती है उन लोग को आगे बढ़ाना है, हम लोग का एक मकसद है कि उन लोग का टैलेंट निखारा जाए, जो दबे हुए हैं उन लोग को भी आगे लाया जाए। इसलिए इस भावनाओं को आगे हम लोग पूरे नेपाल में, जैसे बीरगंज में ऑडिशन है, काठमांडू में भी ऑडिशन है। बीरगंज में आपको 23 जनवरी का ऑडिशन है, काठमांडू में। पूरे नेपाल में कितने स्थान में ऑडिशन? 3 जगह, जनकपुर, बीरगंज और काठमांडू। इवेंट कहाँ होगा? इवेंट काठमांडू में होगा आपको फाइनल इवेंट। और कहाँ क्या क्या है उसमें, जीतने वालों को क्या मिलेगा? जीतने वालों को वीडियो म्यूजिक है, नगद पैसा है। कितना है? 1 लाख हाँ कि नहीं, और एड है, ब्रांड एड, और Bhojpuri video music film, Nepali film और बॉलीवुड है। ऑडिशन के लिए माघ 3 गते जनकपुर धाम के भंसाघर रेस्टोरेंट में, माघ 10 गते बीरगंज में, माघ 17 गते काठमांडू में समय तोकल गेल। छनौट होबय वाला सहभागी के नेपाल सुपरस्टार कोरियोग्राफर 20 दिन धरि प्रशिक्षण देत त कार्यक्रम में परंपरागत पहिरन के स्थान देल जेबाक संचालक रोनियार बतौलनि। इवेंट के प्रत्यक्ष प्रसारण इमेज चैनल करत ओ बतौने छथि। नेपाल में शनि दिन थप 362 गोटे में कोरोना पुष्टि भेल अछि। एहि संगे नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या 3,64,521 पहुंचल अछि। तहिना कोरोना के कारण थप 3 गोटे के मृत्यु भेला सँ हाल धरि नेपाल में 1912 गोटे कोरोना के कारण जान गुमाबि चुकल अछि। तहिना थप 699 गोटे कोरोना संक्रमित नीक भेल छथि। हाल धरि नेपाल में 2,57,928 गोटे कोरोना मुक्त भेल स्वास्थ्य मंत्रालय जनौने अछि। हाल नेपाल में 4,681 गोटे आइसोलेशन में छथि त 262 गोटे क्वारेंटाइन में। हाल धरि नेपाल में 19,74,561 पीसीआर कयल गेल अछि। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाक प्रचण्ड नेपाल समूहक अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड आइ स्वदेश घुरल छथि। पत्नी सीता के इलाज के लेल या पुस 20 गते भारत के राजधानी नया दिल्ली होइत मुंबई गेल अध्यक्ष दाहाल आइ स्वदेश घुरल हुनक सचिवालय जनौने अछि। अध्यक्ष दाहाल के स्वागत के लेल नेकपाक नेता वर्षमान पुन, जोग बहादुर महरा लगायत के नेता तथा कार्यकर्ता त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल पहुंचल छलथि। ओ पत्नी सीता के इलाज एवं अन्य बंदोबस्त के लेल बेटी गंगा आ रेणु दाहाल के छोड़ि कऽ स्वदेश घुरल हुनक सचिवालय जनौने अछि। संचार तथा सूचना प्रविधि मंत्री पार्वत गुरुङ लोकतंत्र के थप मजबूत बनाब ताजा जनादेश में जाय लागल बतौलनि। शनिदिन नेपाल विज्ञापन संघ के 21म साधारण सभा में ओ राजनीतिक परिवर्तन से देश के कोनो असर नहीं पड़त कहैत ताजा जनादेश से लोकतंत्र के थप मजबूत बनेबाक बतौलनि। ओ नेपालक सरकार के कमजोर बनाब के प्रयत्न से बचैत राष्ट्र के एकताबद्ध होबय पड़बाक बतौलनि। ओ पछिला राजनीतिक परिवर्तन से व्यवसाय के असर नहीं पड़ि रहला से निधक भऽ कऽ आगू बढ़ आग्रह केलनि। ओ विज्ञापन क्षेत्र के विस्तृत आ सहज बनाब सरकार प्रतिबद्ध रहल धारणा सेहो रखलनि। मंत्री गुरुङ विभिन्न कंपनी के उत्पादन के विज्ञापन कर रहला से ओ उपभोग्य वस्तुक गुणस्तर के पक्ष में सेहो हेक्का राखऽ सुझाव देलनि। अहिलेको प्रतिनिधि सभा विघटनको यो निकास हो, त्यसैले पनि तपाईँ हामी सबैले त्यसप्रति विश्वास ल्याउँ, नेपाल सरकारले लिएको कदमप्रति सहयोग पुर्याउँ, जसले हामी मुलुकलाई फेरि पनि त्यही ढङ्गबाट समृद्ध नेपाल राष्ट्र बनाउन सक्ने वातावरण सिर्जना गरौँ। नेपालको वातावरण, नेपालको राष्ट्रियता, नेपालको संविधान र नेपालको सरकारलाई कमजोर बनाउन जसरी प्रयत्नहरू भइरहेको छ त्यो प्रयत्नबाट हामी सबैले हामी राष्ट्रलाई बलियो बनाउने, राष्ट्रलाई एकताबद्ध बनाउने, नेपाल सरकारलाई सहयोग पुर्याउने काममा हामी सबै उद्योग व्यवसायहरू, उद्यमीहरू, सञ्चारकर्मीहरू, सबै विज्ञापन एजेन्सीहरूले पनि त्यही ढङ्गको विज्ञापन नेपाल सरकारको पनि तपाईँहरूले विज्ञापन गर्नुहोस्। तहिना उद्योग वाणिज्य महासंघक अध्यक्ष शेखर गोल्छा जल्दीए विज्ञापन नीति बनाकऽ एहि क्षेत्र के मजबूत बनाबऽ पड़बाक जिक्र केलथि। साधारण सभा आगामी 3 वर्ष के कार्यकाल के लेल सोम धिताल के अध्यक्षता में 14 सदस्यीय नया कार्य समिति स्वयं केने अछि। अब एकटा अंतर्राष्ट्रीय समाचार। इंडोनेशिया में 50 गोटे यात्रु लऽ कऽ जहाज संपर्कविहीन भेल अछि। राजधानी जकार्ता से 50 गोटे यात्रु लऽ कऽ उड़ल श्री विजया कंपनी के जहाज उड़ल किछुए देर में संपर्कविहीन भेल बीबीसी जनौने अछि। जहाज के ट्रैकिंग करबाक वेबसाइट फ्लाइट राडार 24 के अनुसार जहाज 1 मिनट के अंतर में 10,000 फीट नीचा झड़ल छल। इंडोनेशिया के यातायात मंत्रालय जहाज के खोजी भऽ रहल बतौने खबर में उल्लेख अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति के दिए जेबाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।